मछली बनाए में लागल है। ई नहीं कि जे कनी खेला देते एकरा गोदी में लऽ कऽ। हाँ, वो आधा कुंटल के हम नहीं सकबो बोकेला, खेलवे के बात तो दूरे हो। अगे भगवंती उ लोग होय है जे जकर धिया पुता एते पहलवान आ मोटका डटकर होय है। आय आ तू बात करै छ का? तोहर तो भऽ गेल आधे कुंटल के एके बेर। लोको सुनते तऽ की कहते? पहिल लोक के बात तऽ जे बात साढ़े छोड़। 11 किलो के बच्चा भेलै हन। हाँ, लोक के तऽ सब बात आदमी छोड़, के हम तऽ तऽ अपन 3 घर किलो वाला के 4 लागी किलो सोचै 5 छी। किलो के होय, हमरा 11.5 किलो के भेल हन। गे माय, तू सुन लइए तऽ के हमर एलै बात। ऊपर से। हमर घर वाला जे बुझते की कहते? अभी हमरा आर के बियाह भेलै तऽ हमरा आर के बच्चा भए लेने छै, आ मतार के बूढ़ पुरान में फेरो से आके बेटा भऽ गेलै। हाँ। गे माय, लोग को सब कथी कथी सोचे है गांव में, आ हमर घर वाला कथी सोचते, हमरा कुछो नहि फुराई छै। कहाँ दून तोहर से 200 हौ, हम जन्मलियै से हमरा 200 ने करतै लोक, आ तोरा 200 हौ। गे चुप करा ना, कते कनै छौ? हकरनी के बीमारी धेने है। पोता मर्दाबा गेलै एक जुग दवाई लबै लए, जे एखन तक नहि एलै हन। आय आ कुठठियारो के सामान गेलै छै लबै लए। दुनिया में आ से अते मतार देखलियो, लेकिन तोरा जी का मतार हम कतौ नहीं देखलियो। हे, ज्यादा नहीं बाज तू। नहीं बाज, आधा कुंटल के ई जमा नहि लेने एखन छै बच्चा बूढ़ के खेला पुरान दै में। छै का? कोन शौक लगल छलै बूढ़ में जन्मे के, क्या नहीं गेलिए? लोको देखते सुनते तऽ हल्ला, मतलब तऽ तोरा जरन हो जाय के मतलब? हमरा केना जरन हो जरन जाय? हैत? कनिको सोचे के चाही ना तोरा। हाँ, हमर बेटी के जे बियाह कर लिया, अभी तक गोटा धिया पुता नहीं भेलै, हम बूढ़ सूढ़ में कना के भी धिया पुता जन्मबिए? हाँ? हाँ। कनिको लाज शरम तऽ रहलो नहीं। लोग अहिना बूढ़ भऽ जाइ है, लेकिन मन नहीं बुढ़ाइ है। हाँ, तो उहे बुढ़ारी में घिढारी कर देली। पहिला बेर जे तू ही भऽ गेली हमरा कोख में धरफड़ा कऽ, आय हमर घरो वाला हमरा सुनते बेटा तऽ की पर कहते? ललसा लागल छल। बेटा पर लोलसा लगल छल। कनिको दमादो के बारे में नहीं सोचे है, हमर जमाई की कहत कि हम बूढ़ पुरान में जन्मेबे तऽ कोन शौक लगल छल बुढ़बा बुढ़िया के, क्या नहीं गेलिए? आ हमरा सन के लोग तऽ भगवंती है, ये सीमेंट के बोरा के वजन नहीं जाए बच्चा हमरा जे है भेल हन 40 किलो के। लोग नहीं ना कान बपैया अबैत होतौ। जइमे कोन ई बदल खसल जन्म लऽ लेने छै, क्या नहीं गेलिए? गे, हमर धिया पुता लक्ष्मी है, बुझली कि नहीं? जन्मैते कलिया मुंह में दांत है, बेचारा सीटी बजाबते एलै बाहर। हाँ। आदमी के जन्मै छै तऽ 2 किलो 2.5 किलो, बेसी से बेसी 4 किलो के जन्मै छै। ई 25-30 किलो के कतऽ से जन्म गेलै, क्या नहीं गेलिए? 40 किलो के बच्चा है। तोहर बाबू जे गरई मछली हमरा खुएल कैसे फायदा कऽ गेलै। गे बुच्ची। हे, कथी कहै छल? ए, छठियार के सामान लऽ एलियै हन ले। हे, आन तऽ एक घरे रखऽ, हमरा दिन नहि कहऽ। गेलै बाजार से अखनी एलै। हाँ, कथी कथी लेलियै? इलिए पाउडर लेलियै बौआ ले। बौआ ले पाउडर लेलियै हन? हाँ, एहिमे आदि गुड़ है और दूध के डिब्बा है कन, आ छठियार के सामान सब है। आ हमरा ले हॉर्लिक्स। हॉर्लिक्स काल्हि खुना ला दे। देखियौ, हमरा जे काबू होतै से सामान लेबे नहि केलकै। आय अरे, पहिले दवाई बना दै छी, दाई बना दे। दाई गे। कथी कहै छ? माय के सटोरा के दवाई बना दिए कनी आदि कथी ले गुड़ कोन डाल छ? के। ओते काम देने छ वैसे मन ने भरे, आर तू हमरा कामे पर लगब। ये कथी भेलौ गे? कथी भेलौ? हे, हमरा की हैत? जे होय के हो तोरे दू के हेतो ना। टाइ टाइ नहीं बात। ये कथी ले ये सब गुस्सा में बजने छै? छ मछली हे बना बाबू, रहल तू हन। कह हमरा, तोरा कनिको लाज शरम नहीं भेल हैं? अते बूढ़ पुरान में तू बच्चा जन्मावे रह गेला। गे, तऽ हमरा तऽ एगो बेटिए छल है ना, बेटा नहीं होइ छल, ऊपर वाला लेट देलकै, मगर हटगर पुष्टगर बच्चा देलकै, सीमेंट के बोरा जैसा। अब यहाँ ने हमरा कुल के उजागर करते गे। ओकरा जलन होय है, जलन एकर से दुसतै दुसतै कहलकै तऽ कि दुसतै से नहि हम ना। अरे, नेमान के तऽ खुशी होए के चाही कि साला जन्म लेलकै हन। दर्द भेल हमरा आगे। मेहमान बड खुशी हेतै, मेहमान के एकोटा धिया पुता भए लेने छै आ तऽ तू ऐसा बाप के मतार बात करि देलकै ध्यान में कान। नहीं दे, तू चुप रह। बाबा सीटी नहीं ना बजाई, हर हरा सांप चलि एतै एहि पर। हमरा रीस उठे, सीटी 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 नहि बजा, कहि देलियौ हम। हाँ, चुप। हाँ, जल्दी से मछली बना ला। की लेलियै ये? बउआ ला है दूध के डिब्बा ले लिए हम, पाउडर वाला। दूध के डिब्बा? हाँ। अच्छा ठीक है यार, वो एहिमे आदि गुड़ है कन, चलिए दाई के कहबे सटोरा के दवाई बना देते हैं। हाँ, हम ही देखाल छे तोरा और के, आर कोई तो है नहीं। जल्दी आया मछली खाइन बना, चल नानी आवे वाला हम नानी। झोछिया एकर नानी देखा नहि एलै हन, नानी अब मौसी कोई नहि अब एलै हन। थुकता तोरा और पर के ढोरिया कुमारी हाँ, माय गोर लागै छियै नीके रहथिन में आगे एते तू लेट किया लगा देलही ई तऽ बुझली कि आइ छठियार के दिन है तऽ सबे सकाल ऐती कनि करती धरती वे जे छौरी देख जा अकेले मछली बना रहल है नानी गे हाँ अब यहाँ ने एगो बात कहै छियो हाँ, की कहै छै कहलियो कथी माय बाबू तऽ जन्माइए लेलको हाँ। कहलियो कि एगो तू जन्मा ले गे ई नतनी भगा की बाजि रहल छै की भेलो तोरा जा गे दाइ? देखै छियो सएह बोलबो ना ओकरा भूख तू नहीं ही है कहि भऽ तो लेने नानी ई जे बूढ़ पुरान में जन्मेल के आब हमर कोन मुंह रहले अभी तक हमर धिया पुता नहीं भेले 2 साल भेले बियाह के आ एकरा के देखी तो लाज शरम कनिको होई ये नहीं तोरा तऽ खुश होय के चाही कि भाई भेलो हन भाई नहि छेलो राखी बांधतौ चुप थीन में हाँ, कथी ला गुस्सा वएह होइ ने छै एकरा दुखी भऽ गेलै मन राखी बंधवा वाला छल तरसै छल छै के ना हमर भाई भेल हर साल राखी बंधन में राखी बांध गे कहलियो बच्चा के जाय तार दलही कहाँ हमरा तऽ आबैके मन नहि करै छै आ देखियो साली एलै आ गेला दाइ हँ गोर लगै छै माय गोर लगै छै मौसी खुश एते रह देरी कतऽ लगा देलही तू आइ की करियै भरि रास्ता लोग सवाल करै छलै हम जवाब दै छलियै कथी कथी सवाल आ जवाब अहाँके बहिनके बेटा भेल तऽ हम कहलियै हँ तऽ कहै छै बुढ़ारीमे तऽ हम कहलियै हँ हमर बहिनके बुढ़ारीमे घिढारी करैके मन भेलै बुझलियै आरो कथी कथी कहै छलै मौसी ई नहि कहलका कि तू अखनी जन्मा लेते जे दोसरा के की लोग ओहिना लोक बजै है बजै दी काहे ना के ने कन? आय एतऽ कते दिन के बाद जे छाड़ा हमरा घर में जन्म लेलक हन ई धोतिया छौड़ी के हुए के बाद होइ छल हमरा देखै छी मौसी हमरे गारि पड़ै छै 14 बरस के बाद ई भेलनि 14 बरस के बाद पछता बेटा भेलै हमर गे दीदी ओ 40 किलो के गे ये ना सुन ना कोनो चीज ना उमरे में शोभा दै छै बुझलियै बुढ़ारी में नहि शोभा दै छै हे हे केहन बात कहै छै ऊपर वाला देलकै हन बेटा अब लेटे देलकै तऽ की देलकै ना कम से कम एगो बेटा आय, जीजा जीजा हो एकटा बात तू कर कह दीदी के विचार नहीं छले तोरो विचार नहीं छल आय देख गलती से मिस कॉल मरा गेलै उमर में आ दीदी तो रिसीव कॉल लगा तो ओहिमे हमर गलती की आय जा तू की कहिए तोरा आर के आय कलिया लोग उमर नहीं देखै है उमर नहीं देख ये ना कखनो सुन बाल ना बच्चा भऽ सकै है गा दीदी ये केटा कइला एगो आरो जन्म है हां लिह गे बेटी ई की कहि रहल छी दीदी के हां गे माय ये ना सुन ना कथी कहै छी एगो आगि देतै आ एगो कथी पाचक करता कथी बने हो त बनतै ना मरतै त ये ज्यादा तू नहीं बात और अच्छा पानी में जे आगे पानी ढाल दीदी मौसी जते बजबी ना तते ओकरा के रीस उठते निमन बात कहबै तऽ नहिए लगतै कहाँ लगेलिए भी सब छड़ा जे अथी बौआ सुंदर है ना बड़ सुंदर बड़ सुंदर देखै माइये बाप छियै मिल गेलै देखै छियै अंग्रेज के तरह गोरा है हमर बेटा लाने गे दाय देखी ने गे बौआ ले ना देखी ना तेल गुड़ लगा दे ना केना घेट के कह दै छै छौड़ी से नहि जान सिकरी की लागि कहै जेतै छी गे my गे ई छड़ा जे अथी है कते ने वजन है सम्हरो नहीं रहै है आइ गे दीदी वजन नहीं रहतै ऑपरेशन कर के भेलौ नहीं गे नॉर्मले भेलै हँ ये my गे my हाँ नॉर्मल हे चुप रहू ना 40 किलो के देखिए ये अहाँके नहि भेल हन नॉर्मल हमरा तऽ नॉर्मले भेलै लेकिन 3 किलो के भेल मात्र 3 बेर छिचिएलियै हम आँय my गे my तीने बेर आ तुरते भऽ गेल चल दाइ उ भगवान के पता है अहाँके बहिन के बुआरी माछ लागे दै छली खाय लए तैं दुआरे हर पुष्टगर बच्चा भेलै बच्चा देखी जनम ले हन लेकिन पिपू बजे के बुआरी मछली आ गरै से धेलियै हाँ। वएह गरै बुझाय फायदा हमरा कऽ गेल आ सौरा सौरा जे देली करिकवा सौरा हाँ हाँ ओहो ने फायदा केलक बड फायदा छड़ा करलक, थाली के भऽ गेलै के काजर आर कऽ देती रहे ने ये हमरा की कहै छ के नंगा चौका भेल छी आई छौड़ी खाली मछली में घुसियाल है नहीं। तीन साल से मछली बना रहल है गए ला ला बुआला क्या टोला भोज कर छे जीजा क्या ने पूछी ना क्या टोला करे छै तऽ मन खाइ गेल हमरा के दाइ अपने दिया दे भरि है मौसी दिया दे भरि है। ये ना यार हम हाथ धो के आबै वो छी तो ये ना सुन दीदी गए हाँ। किसी टोला मोहल्ला में नहीं कही हल नहीं तो थू थू करते लोग ये, जा। किया करते ये केहन बात करते हमर लोक बेटा सबके भेल हन। कहबै तब ने पाइ दऽ कऽ जेतै छठियार में हे चुपे चुपे कऽ लियै आ के देखियौ, दाइ कमरियो जेतै। कजरौटी खरीद लेलिए पेठिया पर से, आही में ल ल के काजर जैसे सेकिए हैं दाई के बढ़िया से, बुझली दाई गे, आ बच्चा के लगैली। दूध हमरा कहाँ होय जे काजर सेकबै? आय दूध में धऽ के थोड़े जैसे से काजर लगायल जेतै। तेल तेल में से कहे काजर की। हाँ। ओ नानी। हाँ बाबू, देखी काजरो ने बच्चा के खुआ देलकै। देखी कते भूखायल छै गे। आ चुपा चुपा दूध तोरा मिलता। लाइव दियो ना जीजा गिन के। आया दूध ले लिया हन, गरम पानी में घोर के देबै। खाली कोरैत रहै, खींचैत रहै है। हे देखी कहै छै जे गोरका कखनी होतै, ओहि दुआरे पाउडर मंगेलियै हन। हैया गे दाइ, आरो कुछो बौआ लए लगबा? खाना लेलियन हैया। भऽ गेलौ? लू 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 अरे या चल। सोनो मोनो हौ, सोनो मोनो। ए एने ना तू। हमर तो बात कोई सुने नहीं छै, इहा पर लटकल की रह। कहै छै? कुछो नहीं कहै तू सब। दाइ कह ने की नहीं कुछो कहै छी, कह मौसी। एने सुन जो मसाला पीस ग माछ करबे ना। ये तोर नानी छौ, कुछो की हम भेलौ? ठेका किया लेने गोसा जाइ छै बोल जे ले। की भेलौ? की भेलै? बैठ के तू आराम फरमा ना, हमरा आर के तो छेबै छै काम करेला। जे देखी। ए, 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 आइ गे तऽ हम अखनी सोरी से निकलबे केलियै हन, हवा बसात के डर है। आइ बड़ी झड़ी जेबै जे जौआ बच्चा चापि देतै तऽ से नहि बुझै छी, हम कतौ निकलबै से। कहियो की चम्मच में जो एकरा चुप करा रे पहिले। हम बाहर भीतर अखनी नहि निकलै छियै। ए आदि के कुछ के आ कनी दवाई बना दी हिम्मे ला, कमर में दर्द होइत होतै। आदि नानी आ आयल हरदी। छै ना तऽ नानी के वही सब के बहुते गुण हेतै। आदि के कुछ के कथि कथि के दवाई बनेतै से नानी बना लेतै खुद। आ तू सिखबही नहि गे? तू तऽ सिखबही नहीं, ना। हमर जहिया हेतै तहिया हम सिखबै। गे गे आदि आ गुड़ थकुच के लाना, भऽ सकै कहीं दूध गोंगिएतै वएह पर। जो जो कहली कि मौसरी के दाल के, मौसरी के दाल के बना दिए के माय के, है ना, दूध होते खूब भूमिएते। आ डॉक्टर अथी तऽ सब आनि कहै कऽ है ई बात, देलखिन? डॉक्टर। जमाइन सब मंगरेल का फेर सब देलखिन? हाँ हाँ आइ गे लेलियै हन। दीदी, एते बड़का बच्चा भात नहीं खेतो? से हाँ। सब कुछ खेतै, जब बजै है मैं मैं कहै, बाबू बाबू कहै तऽ केना भात कऽ किया नहि भात खेतै? खेतै गे? आँय? सबका खेतै तऽ सबाइयो पुरतै तब ने भात उत खैतै गे। नहि नहि गे my, खा सकै, दाँत तऽ देखी ने भात आबै छै। खेबिही? दाँत लए के जनम लेलकै नहि। भात तऽ खेतै। एकरा देबी तऽ मुर्गो खा लेतै। गे दाइ, मुर्गा खेबही? माछ बने, माछ खेबही? हाँ, तऽ कनी देर भूख बर्दाश्त कर, माछ भात बनि जेतौ, खा लिया। गे दूध दही ने गे। माछ गिलास में दूध लगैया आगे दाइ। हाँ बाबू, हॉर्लिक्स आन ले तू। ना है पाउडर वाला दूध ले लियो, एकरा घोर के लाबा। पानी में। दाइ, हाँ। एते उमर भेल लेकिन कतौ नहि हम देखलियै रहै एते टा के बच्चा जन्मै ई। जे तऽ भाग अथी उद्गार मना जे हमरा सबके लक्ष्मणी आदमी के गे एते my, kilo के तोहर बच्चा बेटी भेलै। भैंस छियौ से नहीं बुझले? भैंस के बच्चा के दाँत तात नहीं आबै छै संगे। दूध। से बात हो। हे एहन बात नहीं बात तू चम्मच दही बुझली कि ने ठोली मारि ओकरा रहल गिलास ठुसाइ हन। ना आँय, दूधमे। हमरा खुशी है कन दिल में आ तोरा सबके दुखी हौ। नाच न तऽ। अब बहिन ऐसा कथी पूत भेल हन तऽ कम से कम खुश होय के चाही ना। आँय? ये मेहमान आश्चर्य लगले, ई तऽ ओहिना बच्चा जे बिना चमचे के दूध पी गेलै। अच्छा है ना, किस्मत वाला छियै, बुझलियै कि नहि, तब ने बिना चम्मच के दूध पिए है। ये ओएह ये नहि। जीजा, ये ना सुनू ना, हमरा बुझाइए कि एक हफ्ता के बाद अपन बौआ बियाह करे वाला भऽ जेतै। अच्छा है ना, अरे माथा पर के बोझ हटि जेतै, माथा पर के बोझ बेटा हटि रे, जेतै। बियाह करबो? My God. अखनी 6 दिन भेल हो ना, बियाह करे तैयार छै। गे किला मारे छै हमरा बच्चा के? ठीक छै ने जे हमरा नातिन पुतहु आयत। हाँ। जल्दी जल्दी छै, कहते नानी एले, नानी एले, खाय ले पानि आ ढील हेर दे। लोग सुन ना, गांव घर में मुंह देखबे के लायक नहीं रवि अपना सब, आ हमर ससुरा में तऽ आरो ने। जे चुप गे घोसिया कहीं के। की चाहै छी, की बजै छी तू गे? हम कुछो ना बजै छियै तोरा और तोरा सब कनिको खुशी नहि भेलै जे माय के धिया पुता भेल हन? कनिको खुशी नहि हौ? ई खुशी के बात नहीं है। यह तू की कहै छै, 10 साल पहिले जन्मे न रहते तऽ खुशी होतिए। तऽ ई नहि जे कुलक्षणी भेलै 10 साल पहिले। देखै छी मौसी, हमरा कुलक्षणी। कुलक्षणी है। मेहमान हाँ। केनकोरा के लथिन। एह, हमर कमर सरे के जा जेते वजन बच्चा ओकरा लेतै। नहि हाँ, उमर कमर नहि। सड़क जेतै अभी। जन्माबे बेर सोचे नहि छलै। अरे कते दिन तक आस लगलियै धिया पुता आइ होतै देखियौ, काल्हि देखियौ, होतै, आ आ देखियौ। नहि होइ छलै। जेना बुझै छलै खेती परता नहि भऽ जाइ है, आ तहिना परता ए छलै। बेटी, हाँ। ओ बौआ के खेला दही, खेला बेटा दही। के हमरा बुझल नहि तो हम नहि सकबो। गरई मछली खेले कहै तऽ छौ सूत गे? कऽ गेलै। कनी लऽ ले दीदी। नहीं देखतो जा मौसी गे। हां। कोई के ले आइ हमरा हम नहि माछ होतो। बना देबो। हमरा नहि होतो। मेहमान, देखियौ पप्पा पप्पा कानै छै। बेटा कहि तऽ बाबू, हाँ, देखिए तऽ बाबू लियो। कहै छै। लियो, कनी लियो, ठीक से बैठियो। आ दोसर धिया पुता के कहै में कते टाइम। हाँ हाँ, से आप बुझियौ बाबू ने। नहि, संगे संगे कहि रहल ये। पानि पी जाइए, मुर्गा से खा ये ना ले। सुन, तू जनमेला नहीं, तू डाउनलोड करके लावले रेडीमेड बच्चा, रेडीमेड बच्चा। तू बजै छै। अरे तोरा मौसी के उजरिया में देखलियौ रे, मैं गई मैं, अरे सरेक गेली आ। कते नीक भरि। ओरिया के लिअ, छड़ा के सिकरी लागि जाइ। अरे निनिया तोरा सिकरी लगे वाला है, लगे है तोरा? हाय, चुप की कर मेहमान दाय। दाय बोलै छै। कहलियौ की जे बौआ लए सिकरी ललही ने, मौसी सिकरी दै छै तऽ कहियो ने सिकरी लागै। हां हां, लेना छी। कहि देलकै है। जा। बूढ़ पुरान में गेलै जन्मा वाला, हम नहीं आब, हमरा बड लाज लगे है। देखियौ, सबके बच्चा भेलै, जन्मा के उद्गार नहि होतै। आहा, केहन हमर दमाद भऽ गेलै पता नहि, साला पैदा भेल है। टीएस चाउर के भात बनलै एना मछली बनै है, कहि दी ने हुनका। गे दाय। आँय। की दमाद के तू जे छै से फोन करमे, तोरा एहि प्रति ज्ञान नहि छौ? की कहथिन मेहमान सब गे आ समझी सब की कहथिन? आइ गे, तऽ ई बात छुपाबे वाला है? आँय, ई सबूत के छुपा दिए हम जे लोग नहीं जानते। जे जानत जाने जानते, लेकिन जब मैं की कहतौ जे हमर साउस बूढ़ भऽ कऽ तब जे छै से बाले। कते दिन के बाद हमर खेती में हरियाली भेलक हन, तोरा सबके मन दुखी भऽ केहन गेल। धरी धरा लिया हरियाली, बुझली ना? भरि कोरा के बच्चा है, पहिली बेर हमरा कोख में भेल हन आ से तू सब दुखी मना रहल हन। कनी लऽ लही ने के भाई छियौ। ले ले। नहीं देबो हम, हमरा रिस नहीं उठा कहि देलियो वो, नहीं तो हमर घर वाला महा के पिता पिता बौआ गे, है वो, हम दीदी के राखी नहीं बांधी है। भाई ले होतौ। बांधी। केनो होतौ, भाई होतौ ना, रक्षाबंधन में कहलियन राखी की जे केकरा कथी बन्धी? के भोज आइ रखलखिन हन छठियार माथ में? माथ भाज के। माथ भाज के। देखै छी मछली हाँ आ टीएस चाउर के भात। आ कते आदमी के खुएबही? वएह 30-40 गो ए, आदमी के के देहो। हमरा हाथ दुखा गेल, आब हमरा बुते नहीं होतो बनाएब। जा। ये तऽ शौका इएह नहि दुआरे छियै। तऽ बजलियौ हन हम। आँय। नौकरी करेला। अहाँके हाँ गे दाय। काज के बंद करना चल, छठियार के दूगो गीत गादी ने घर में चुप चुप, नहीं नहीं नहीं। मेहमान कल की लऽ कऽ कहथिन? चलू बौआ के, ओतऽ छठी पूजल जेतै ने। आइ गे, कनि बौआ के उठा ना गोदी में गे बेटी। मैं गे हम नहीं सकबो ओतेटा। मेहमान लऽ चलियौ। केहन कुलक्षणी हमर बेटी भऽ गेल, एक आदमी भाई के नहि खेलेतै। से बजबे तऽ अभी के अभी हम चल जा, जाब। हां, बुझ जा। दोसरा के धिया पुता देखो अहीं तऽ जलन होइ है। तो चलू ने, मुँह हाथ धोइ के आबै छियै। चल दाय, तू हाथ धो ले। आबै छियौ हाथ धोइ। अरे बौआ। कौन ये सड़क गेलिए, अरे बाप रे। चलू मेहमान, दाय गे, ई काजर अथी सब लऽ ले। ये चल। ले ना कोरा में। चल ला, चल दाय, चल। चलू। के लऽ लियौ, कोरा के लऽ लियौ। आ आ आ। अरे तोरा मौसी के देखलिए था राते में। जुगता के लऽ जइयौ। बाप रे बाप रे बाप। छठियार के गीत होतै, हम सा सा। अरे कथी ला बूढ़ ला हम कष्ट के लिए रे, बाप रे बाप। आ यहाँ की टुकुर टुकुर तकै छी सब्सक्राइबर बाबू? आय, पहिल बेर देखलियै ने हमरा कोख से 40 किलो के बच्चा भेलै हन, से हमरा होश नहि है बजे भूखे के, बुझली? ताहि दुआरे कहै छी सब गोरेके इकट्ठे हकार दऽ रहली हन, सब आदमी आ भोज खा कऽ चलि जाए, बुझलहुँ?